हमरा नीक न लागे हो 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 हमरा नीक न लागे घरैया चौरक भात जाइ छी सासुर में कहबै हम सासुर के बात जाइ छी सासुर में कहबै हम सासुर के बात जाइ छी सासुर में कहबै हमरा नीक न लागे हो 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 हमरा नीक न लागे घरया चौरक भात जाइ छी सासुर में कहबै हम सासुर के बात जाइ छी सासुर में कहबै हम सासुर के बात जाइ छी सासुर में कहबै आँय जाइ छियै 10 गो बात से ने कम नहि कहबै ससुर के। आँय सब किछु हमरा ठकि लेलक, सब किछु प्लास्टिक के कुर्सी दऽ देलक आ सोइजन गाछ के कोच पलंग बना के देलक हन जे 10 दिन टिकतै कि नहि टिकतै से जे से नहि जानि। आँय बुझक तऽ कहलियै बासमती चाउर के बोरी दे आ से घरैया चाउर के दऽ देलक, घरैया चाउर। आ हमरा एको रत्ती नीके नहि लागैया घरैया चाउर, यह यह मोट मोट के रहै घरैया चाउर। आ उ खाइ छी साला के अंडी सन सन भात, उ एको रत्ती पचबे नहि करै है हमरा। एक बेर खाइ छी आ 10 बेर के झाड़ा फिरे जाइ छी। आ ये तऽ हम बता देबै सास ससुर के 13 कर्म नहि कऽ देलियै तकर बाद हमरा कहत, तकर बाद कहत की बुझै है। सोना कहने छलहुँ, सोना नहि देलक हमरा एगो हलमानी बना के। आ, एगो साइकिल कहने छलहुँ, से साइकिल से हम सासुर जाय आयब, जायब आ आयब, आ से साइकिल नहि देलक। बेला जा बेशर्मा के तऽ आइए हम बता दै छियै ओकरा, की बुझै है सबसँ बुड़बक नेमहान है। कनिया। हाँ माय। कहलहुँ की केना और भात दिअ ने आ तरकारियो। माय आइ एक भोर से अहाँ 4 बेर खाय लए बैठ गेलियै, बाबूजी ले खातिर एकोटा नहि बचल है। है। आइ सब अहीं खा लेबै, आ घर में कोई खाय के छै कि नहि छै? हम खाय छियै तऽ अहाँके देह जरैया। हमरा किया दिअ जरत? जे देखै छियै से कहै छियै, जे बजै छियै। चुपचाप और भात दिअ तरकारी दिअ। ये कम से कम तऽ भरि पेट लोक खाइ छै ने, आँय खाइयो में जे छै से अथी करि रहल छी अहाँ। आँय ये my, अहाँ तऽ घुचुर घुचुर खाइ, अते अते लै छियै एक एक अथी के बटुका के आ खाइ छियै। देखियौ देखियौ गे गे आल बाटी गे अहिना खाइ है टांग पसारि कऽ। आँय तू जे यहाँ एना जे खेबी तऽ पुतहु ने सीख जेतौ। एने से पुतहु हमरा खाइ लए देख कऽ जरै छै, एने से अहाँ आउ, अहूँ घरवला छी, अहूँ तऽ नीक बात बोलू। जखनी देखै छी तहिया तू तऽ खाइते रहै छ टांग पसारि कऽ। आँय कम से कम संस्कारी बन। यौ घर के गार्जियन संस्कारी रहतै तऽ घर के जे पुतहु संस्कारी रहतै। हमर पेट तऽ अपने चाल कुचाल चलि रहल हन। देखियौ हमर पेट छै से कोनो खेत छियै, पेटेमे नहि खाइ छियै यौ, केना अहाँ कर रहल छियै? बकरी नहीं तो लुप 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 करैत रहै छ तू, माल जाल नहीं तो कोनो ढंग ढूंग नहीं हो। एक बेर भिनसर बान्हि कऽ खेबा खाना से नहीं होइयो, खुतु खुतु खाया निकाल निकाल कऽ। कहलहुँ की बाबूजी बाबूजी। निम्हा निम्हर की भेल की भेल? ई चाउर लग हमरा ई चाउर के जरूरी नहीं है, ई चाउर राखत अपने। जा जा ताहि चाउर में कथी भेलै हन? आँय ई चाउर अहाँ के हमरा खेती के जे है उपजेने छी धान तकर है का पुरना चाउर भेलै। अरे एकर चाउर त चाउर के भात तते स्वादगर लगै जे मत पूछू। हे बाजबे नहीं अहाँ करू। देखियौ त देखियौ त आइ चाउर के जे भात खाइ छी अंडी सन सन चाउर है, अब भात बाप रे बाप। यौ यौ आइ भात के जे है कन चाउर के भात आ साग जे खेबै त खाइते मन होत कि जब कहिया सब दिन खाइते हमरा रहबै। नहीं चाहिए एहन चाउर अंडी सन सन। मेहमान। बुझलियै कि नहीं? बुझियौ तऽ हमरा चाय पी लेबै। बासमती चाउर चाही पतरकी कहली। मेही वाला। मेहमान सुनथिन। है कथी सुनथिन? एना जे लागल देखियौ हमहूँ तऽ एखन वएह चावल के भात आर या तरकारी खा रहल छै, कते स्वाद इएह लगै चाउर छै। के ई तऽ भात खा बाजबे रहल नहि करत, ई तऽ बाजबे नहि करत। आइ ठानि के आयल छियै, हमरा की देलखिन की देलखिन बियाह में? कुछ जा, देलखिन? आइयो गाभिन बकरी देबे के लिए यहाँ के, हाँ? हाँ हाँ गाभिन बकरी जे जाइते मात्र नेरा गेलै ओतऽ। जा नेरा गेलै बकरी। तऽ नेरे ले नहि, तऽ हमरा- नेरे ले नहि। मेहमान बात करे। कुर्सी दियौ, कुर्सी दियौ, कुर्सी है दियौ। कोथी बैसू, अतऽ से हटाउ हमरा लग से कुर्सी। ए, के थाली पर से उठा। हटाउ। मेहमान एलै, खाइते मेहमान खाइते। बैठू ना, नहीं पीते ना, बैठू। नहीं, कोला बैस। नहीं होय, ककरो लाल भी नहीं होय। बात करे है। दमाद आबि गेलै, धाँइ धाँइ खाइते है का। जा के हाथ धो ना गे। एको रति लाज बिराज लाज लाज विचार होय है। कोनो ढंग के नहीं है। माँ उठ दिन ना। रुकू ने, हमरा भूख लागल यऽ। से जमे या तो बैसल है अंगना में, आपने गुपुर गुपुर खा रहा माँ है। ये अहाँ के पेट ये की कथी कथी जमे हल्ला कर रहल है, एको बेर पुछलक। कनिया चुप रहू, चुप रहू। की करबै आब? भैंस के आगे बिन बजाबै से कोनो फायदा नहीं हो। ले मन, की अहाँ के मन में तकलीफ है? कथी ने मन में तकलीफ है? आय बियाह में जे कुर्सियो देलिए ओहो प्लास्टिक के, ओहो प्लास्टिक के। तऽ जे आब की दसो कहै दिन छी? टिकतै कि नहि टिकतै। जे हमरा- बियाह में जे कोच पलंग देलहुँ ओहो सोइजन के, सोइजन के कते दिन टिकतै इएह ओकरा बता। आ पौआ बताबऽ। रहै तऽ पौआ टिकलै नहि। आँय? खून अखनते से धल के की टिकतै, की टिकतै एतऽ? खैर छोड़ू, जे भेलै हलमानी कहलहुँ हमरा चकती एगो बना के दिअ, से सोना के देलियै बना के चकती देलियै। आब तऽ बिना- एगो साइकिल हम कहने छलहुँ अहाँके बाबूजी, एगो हमरा साइकिल दऽ दिअ जे सासुर जायब आ सासुर से अपना गाँव जायब, अपना गाँव से सासुर आयब, अब आग सासुर से गाँव जायब, से हम कहने छलियै। साइकिलो देलखिन। तऽ साइकिल तऽ एकटा पुरना देने रही जाहिमे ढक सिर्फ मराबे के रहै। हाँ हाँ, पूरा ढक जखन गेलहुँ कसबै लए तऽ रिम पूरा झड़ि के उ एक दिस भऽ गेलै। मेहमान हाँ, साइकिल ठट्ठर भऽ गेलै साइकिल, ठट्ठर। कहलियनि साइकिल आर छोड़थिन, कुछ खाय पिए वाला लेलखिन हन बाप कि रे ना? बाप, गे तू चुप रह ना, जो ना खोला मुंह कुला कहैया ना। कथी लए मुँह खाली करबाबै छै? आँय, कथी लए मुँह तऽ आब खाली की करबाबै? चाहै छी अहाँ? सब किछु हम देलहुँ अहाँके, जे सकर्ता छलै हमरा भेलै। आब जे जे बेर बेर आके घिनबै छी हमरा घर पर, से ई चूक के कोनो बात भेल? आँय? केना नहि घिनैयै? लोक सब सुनतै तऽ कहतै नेमहर पुरान भऽ गेल अखन तक। हे हटा के राखू, नहि तऽ लोटा के उनटा के फेंक देब अखन। देखियौ, तऽ देखियौ, पानि देखियौ। पी लू ना, पानि पी लू यौ मेहमान, नेमहान। पानि पी लू। पीउ ना, नेमहान के तऽ पहिले जे पानिये से स्वागत हटू, होइ है, तकर चलू बाद हटू। चाय आ नाश्ता ओहि बाद में। देखो तो बाबूजी, एगो बात हमर साफ साफ सुनि लो, हमरा सामान की देलखिन नहि देलखिन ओहिके हम मेटर लऽ के नहि एलियै। तऽ कोन मेटर लऽ के एलियै? अरे हम एहि दुआरे एलियै, पतरकी चाउर के भात हमरा नीक की लागैया करै खायमे। छथिन? हमरा पतरकी चाउर कम से कम एक बोरी आनि दो। देलियै मेहमानवा के पानि पिए ले, देखियौ माय की करैया किरदार। हाँ, कहलियै हाँ, नहि। केने है ढकबै कहली जे। नहि, इएह घर के वंश कुल है रे, इएह इएह ई की सिखेतै पुतहु के जाय बुद्धि। कहलियै जमाय सब देखै छियै टोला पड़ोसा में, हँ, रसगुल्ला सब मिठाई सब लऽ कऽ आबै छै, लेलखिन हन? बाप के आयल हुआ मिठाई लऽ के आइए, बात करे है हमरा। आँय, की दऽ देलखिन से हम मिठाई लऽ के अइयै? की देने छथिन? सोन सनक हम बेटी के नेमान, देलियनि। नेमान, फेर हमर बात जमाय बेटी के धोइ धोइ के चाटिए हम। आँय, इएह बाजत होता, बात करैया। डाली में 11 गो रुपया देलक, हम चाहलू कि एगारहियो सौ रुपया दैते तऽ चलते, नहि 11,000, एगारहियो से कम से कम होइके चाही, से 11 गो रुपया दऽ के हमरा डाली देलक। नेमान की कहै छियै, एहि चाउर के भात अहाँ नहि खेबै? हम सीधी सी साफ साफ हम कहि देलियनि हिनका, हमरा एक बोरी पतरकी चाउर टी एस उ वाला आनि दू। बुझियौ, बुझियौ, हमरा घर में लोक एहि चाउर के भात खाइए, हम अहाँके टी एस के चाउर के कतऽ से आनि दू? महंगा भऽ गेलै हन टी एस, पहिले जे मेहमान। 700 में दैत रहै, आब चावल 1000 रुपया के देखियौ। पैकेट दै है। एना का ओ बाप रे, एतेक नीक देख। हाँ, खाउ ना। बुझियौ, बड़ दलिदर धेने छै। अला इहो खाइ हेतै, धाइ से बंद कर। पेट में तऽ डक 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 की धेने छै? बोरा के अंदर करू, अंदर करू। बकरी जकाँ पट नहि पट तऽ ई पट बकरी पट नहि छै, इहो खा जेतै ई। बड़ मीठ हट, हट। चावल एहन खाय में लगै छै भात के। धरू अंदर। बाबूजी की कहै छै, चाहै छथिन की? मेहमान, हम कहै अहाँके पतरकी चाउर जे हम दोकान में से खरीद के आनि दै छी, लेकिन घिनाउ नहि ज्यादा यहाँ, बाबूजी। घिनाउ नहि। घिनेबै तऽ नहि है, लेकिन हमरा सबसे पहिले पतरकी चाउर के बाबूजी। बोरी आबै के चाही। हाँ। बोलू कि ई एक बोरी। करके आ उ पतरका चाउर आनि दियो या ई फिरा दियो, मतलब दे दियो एक्सचेंज करके। ठीके कहै छियै। हाँ, ठीके जाउ। कहै छियै। इएह जे नमका चाउर दऽ देबै आ कहबै हमरा पुरना बढ़िआँ वाला चाउर दू पतरकी वाला जे पुरना नेमहान नहि, कहै लबका वाला ई उएह, पुरना उएह, उएह। चेंज करके। ठीक है, ठीक है, चलै छी हम। अबै छी हम नेमहान। जल्दी आबो। अबै छी दोकान से आप हम। खुश छियै ना अहाँ? अरे जब तक नहीं एतै तब तक हम खुश नहीं रहब, खुश नहीं रहब। तऽ की हल्ला कऽ देब, हल्ला। पूरा दर्द याद के अंगना अहाँ अंगना में बेइज्जती इकट्ठा करै करा के दे। गेलियै आँय बेइज्जती ससुराली में आबि के है यहाँ तऽ बाजबे नहि करू की नहि बाजू इएह चालि पर अहाँके से रहैया सऊदी अरब में इएह चालि पर हमर श्याम में नहि जाउ से हम कहि दै छियै बुझलियै ने मेहमान छियै मेहमान हाँ एगो चीज अहाँके सही में देखबै चल जाउ छी। देखियौ है कथी एहि के चावल के जे भात खैबै हाँ तऽ खाउ तऽ ना तऽ लागत कि जे खाय के एक कर खा लेबै चारि कर बाप जिंदगी में नहीं देखने छथिन आँखि खाउ माय गे अहाँ जे देखले रहती ने अपन घर में तऽ तऽ एबे ने करतियै माय गोर लगै छियौ हँ नीक रह जा बुझ गे तोरा तऽ कहने छलियौ हम आबि रहल छियै चाउर लऽ के आँय, तू किया चलि एलही दाय हँ माय कोनो एतऽ कोनो अथी आर छै नहि। बिहार दुरागमन जे सब गोटा नहि एली गे हन। माय हम ओना नहि आबि सकै छियै कनि तोरा कहितऽ हँ, हँ, ओना नहि आबि से सकै छियै हम। नहि राज हमर छी। घर नहि हियै भौजी केना छियै ठीक छियै अहाँ केना छियै मिल जुल ले माय गे गो मिल ले खूबे चिंता क्या करै छी हम अहूँ सब मिलै छी अहाँ से मिलला बहुत देर न भऽ गेल है की भेलै अढ़ाई दू घंटा भऽ गेल अहाँ से मिलला हाँ तऽ हम आबिते छलियै ने पतर की चाउर के बोरी लऽ के बड़ नीक काज करै छी ने बड़ नीक काज करै छी आँय बुझ अहाँके के कहला चाउर लगाबै ला तऽ के कहला ओना के हम कहलियै अगर भात अहाँ नहि खेबै चाउर के तो चाउर के हम थोड़ि थाड़ि के खिचड़ी बना देबै अरे खिचड़ी बनबै के की जरूरी है तोरा नहीं पता हो गे नहिरा से बड़ कठिन से कोनो सामान उठा के लऽ जाए अच्छा बुझला कि नहीं हाँ। दिमाग नहीं हो ओहो हमरा दिमाग नहीं है ताहि दुआरे हमर नहिरा पर अहाँ ठीक नहीं लगाओ बुझली कि नहीं हमर नहिरा पर नहीं नजर लगाओ नहीं तो कह दी हमरा से बुरा कोई नहीं होत सबसे दर्द झड़ दे हाँ माय पानि आर ले ने आ जल्दी खाना खा ले भूख लायल में खाइते एते दूर आयल में तऽ भूख लागि जेतो माय हमरा भूख तो नहीं हाकनी नहीं हा भूख लागल खा ले ने गे ले ने, पानि भात पिए ने। तरकारी हमरा दालि, पिए। भात सब। लेमहान हाँ आबि गेली आबि गेली आबि गेली जा आधे बोरा है तऽ जतने लऽ जेबै पुरना वाला ततने ने हिसाब से देतै बदलि कऽ आँय बाबू गोर लगे छियै खुशी रह दाइ कखनी आयल तू गे अखन ते एलियै हम बुझियौ बुझियौ अरे देखै की छियै हम कोनो झूठे जा। थोड़े कहब देखबै नहि तऽ आ देखियौ की भेलै कैला बेकार में हमर नाम गिनाबै छै कैला हमर नाम गिनाबै छै थोड़ी तऽ हम कह दिली तू चुप। चुपचाप चलू अहाँ तू नहि मांगै लए ये एलिही हम देखियौ मांगै लए लेमहान, हाँ। ये देखियौ पतर की चाउर हाँ ये ये इएह चाउर के हम भूखल छली हाँ ई तऽ नीक लगै छै ने एहि मेहमान। चाउर के जे भातो नीक लागे है आ ओनाहितो खिचड़ियो नीको लागे है हाँ देखियौ मेहमान देखियौ हट! बकरी जकाँ पट हटि पट कऽ रह पट ने, पट हटि कऽ रह ने। ढकने ऊपर में बकरी नहि दियौ। हाँ बाबूजी बान्हि दू आ हम हमरा विदा कऽ दू उठा के फेंक दो चलू रास्ता में रास्ता में चलो कोनो की भेलै की चलो भेलै रास्ता में रास्ता में नहीं डंगा दिले तो फेर कथी चलू कर गप हो भजै हो मैं हो तू कहीं चुप रह ना। हाँ बाबूजी हाँ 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 उठा दो हम चलि जाइ छी खाली दाय चाउर लगबी तऽ अपना गाँव आ ये तो लऽ जाके मन नहीं छल बाबूजी हाँ हाँ गोर लागै छी जाइ छियो खुशी रहो खुशी रहो माय भऽ जाइ गेलै छियौ भऽ गेलै नीक रहो जो दाइ माय हाँ जिलेबी लगैथिन गोर लागै छियै नहीं भौजी जाइ छियै हम हिनका द्वारा चलि एलियै कि कतऽ गेलै नहि गेलै ओरिया का टेम्पू धो ली है हाँ बाबू जाओ जो निकला ले रही है दुनू प्राणी सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की टुक टुक ताकै छी आँय यौ सासुर से कोनो सामान उठा के लऽ जायमे बड़ कठिन के काम है बुझलियै कि नहि ई नहि बुझियौ बड़ आसान है जइयौ आ सासुर से सामान उठा के लऽ के चलि अइयौ ई वाला बात नहि जब तक घिनेबै नहि कोनो चीज लए तब तक देबे नहि करत सासुरके आदमी सब ताहि दुआरे देखलियै घिनेलियै तब ने चाउरके बोरी लऽ जाइ छियै आँय नहि तऽ उएह मोटका चाउरके भात खाइ पड़तै हमरा अखन जाइ छी पतरकी चाउरके भात आरामसँ खायब जाउ अहाँ सब चलू ने चाउर जी के अहूँके पातर हम करि देब चलू अहाँ